लपटोलिया नाम कहलकै कथी? अरे बौआ। हाँ। लपटोलिया कहलकै कि कथी नाम की समतोलिया कहलकै? कथी कहै छै बाबा? लपटोलिया या समतोलिया के लपटोलिया नाम है के कोई गाम में? हाँ। समतोलिया की लपटोलिया? यहाँ घर छियै। समतोलिया के? हाँ, यहाँ घर छियै। यहाँ घर छियै? हाँ। हाँ। तोरा के बोलल का? हमरा हमरा समतोलिया बोले नहीं है। आय समतोलिया। चल बाबा। समतोलिया जाइ छियै। हाँ। यहाँ घर छियै ने समतोलिया के? ए, हमर जजमान छियै। समतोलिया? हाँ। हमर जजमान छियै समतोलिया, हमरा बोले नहीं है। अरे कथी बोले है ई? तू के छी? हमरा बोले नहीं है, हमर जजमान है समतोलिया। तू पंडित छी? हाँ, तो कथी छौ? हम पंडिते छियै। हम पंडिते छियै की? तब तोरा कथी करला बोले ने छौ? कहलकै पूजा करब तऽ ई कथी करतै के जनता हो ने छै से कहलकै या या। या भे कहलका मंत्र है छौ पढ़ल मंत्र? तोरा होइ छै मंत्र पढ़ल? अरे हमरा हमरा कोन कोन मंत्र नहि अबै छै पढ़ल। हमरा नहि आबै है, हमरा आबै है की? हमरा अबै सब। लड़का के मामी सोहा, लड़का के मामा सोहा, लड़का के बाप सोहा, लड़का के माय सोहा, ए सोहा, ए वन पू। आ तोरा कोन मंत्र आबै छौ? सुनबी? सुना ना। तकर घर में जेबै। हाँ। सब प्राणी सोहा, गाछ वृक्ष सोहा, ओकर बकरी छकरी सोहा, मुर्गा तरुआ सब सोहा। और की सुनबा? तोरा जते हो तते सब कही। हाँ? और मंत्र सुना ना। ओकर धिया पुता सोहा, हाँ, ओकर जर बुखार सोहा, ओकर पेट जरी सोहा। पेट धरी जर बुखार तऽ ठीके हो। दर्द व्यथा सोहा। जर बुखार सो ठीके हो। यही ओकर घर सोहा, ओकर बकरी सोहा, ओकर बाल बच्चा सोहा। हमार नहीं अब हा तोहरे मारो सब हमारो छो। तोरा बोले न छो, ए हमरा बोले नहीं। हमरा बोले नहीं, हमर जजमान है उ। हमर जजमान है। ए पंडित जी कथी कहै छियै? आउ। हाँ हाँ बच्चिया रे। हम जेबै, हमरा बोले नहीं तऽ हम जेबै की आगा माथा जाइ छै। कथी करै छियै पंडित जी? आउ ना। ए हम जेबै, हमर जजमान छियै। कथी ला जबरदस्ती करे छ? हमरा बोले रहे तऽ हम जेबै, हमरा बोलाबै है। हमर जजमान छियै। हाँ, हाँ, हम जेबै। हाँ, आबै छियै, आबै छियै हम। हे, हे, मारि भऽ जेतौ पंडित जी। हमर जजमान है। हे पंडित जी, ठीक नहीं तऽ हम शराब दे देबो तोरा। हमहूँ तोरा खराब दे देबो। हे तोहर दाढ़ी सोहा। हे तोहर ई कुर्ता सोहा। तोहर ई मोछ सोहा। तोहर गमछा सोहा। ई तोहर झोला सोहा। तोहर लाठी सोहा। तोहर केस में चिल्लर फोड़तो सोहा। धान तऽ कारी हो सब झाड़ जाय सोहा। यौ कथी के झगड़ा तोहर है? ये ये घर भऽ जेतो सोहा। यौ पंडित जी कथी के झगड़ा है? आ हमरा सुनू, अहूँ के आ अहूँ के दुनू गोरा के हमही बोले रहे छी। चलू यहाँ के बेकार मत दुनू गोरा से हमरा काम छै। बुझलियै? हाँ, चलू। आउ, चलू। चलू चलू पाछे चलू। आउ बैठू। गोर लागै छी पंडित। हाँ, खुश रह बबनी, खुश खुश रह, खुश रह। बैठा बैठा, तुरंते आबै छी। आ एकरो के देखै कोना ना कर तऽ हमरा तुरंते के बाबा विश्वास छै ना? हाँ। हम जाइ छियौ। ले जो। की होइ छै? हे एकर में हम भिड़बै सोहा। एकरा हम ठीक करबै सोहा। हो सकलै तऽ हमर जजमान छी, हमर से माथ ठीक हेतै। स्वाहा ना करऽ पड़ै छै। ए हाँ, हम ठीक करबै पहिने हमर। ए बाबा। हाँ। तऽ दुनू तऽ सटला कथी ला आबै छी बाबा? सटबै ने तऽ ठीक नहि हेतै। ए कथी कथी करल पड़तै बाबा? हे करऽ पड़तै। आब तोहर चेक ठीक नहि हेता, हम करै छियै। रुका रुका रुका, हमरा दुआ छै, मार समार दुआ छै। आ सब दुख पीड़ा स्वाहा। एने कनि कपड़ा हट के आ बड़ी सुंदर छै। ओना के देखै छै, ओ तऽ चिरखा है बने ने चिरखा। ओ चिरखा ने तब ने हेतै ओ कोनो काम क्रिया। चिरखा नहि लेसे पड़ै छै, हमर मंत्र में चिरखा नहि लेसे पड़ै है। हमर मंत्र में चिरखा बार पड़े पहिने, हमर हम हमर दूध चलते, बुझली कि ने के? हट, चिरखा पहिने हम पहिने हम अथी करू पहिने। ले देखै छै, ले। हाथ आब ई गेलो, ई एलन के घूरल हो है, एलन के घूरल हो ने। ये छो हमर दिशा है, ई छो तुहर दिशा छो कि ने के? झूठा फूसे देखै छै। दू हमरे दिशा छी। झूठे फूसे देखै छै। रुक, हैया देखी, ई एने माथे घुमल हौ ने? हाँ। ई? हाँ। ई काम काज के छियै, बुझली ने? हाँ। आ ई एने माथे घुमल हौ? हाँ। से ई हमर काम काज के छियौ। हाँ। तऽ हम तोर, हम तोहर दुख हम मात्र ठीक कर सकै छियौ। हाँ। बुझली? हाँ। हाँ, तऽ एक बेर फूके पड़लै एना के। हे हे बबनी, ओकर बात पर भी तू 4 दिन लगतौ। हे, 4 दिन लगे जबरदस्ती बोले चा।